आ जते ठाम देखबै पोस्टर और पुलिस सब जते देखबै चारू कात जे छै पुलिस फौजी सबटा भरल। हमर पीछा ई द्वार देखैत हेबै, एहि द्वार लगेला के बाद अहाँ सबके एतऽ से 2 किलोमीटर के लगभग चलऽ पड़त। लोहा के प्लेट सब पूरा बैसा देने छै जे गाड़ियो ओहि पर चलि गेल जरूरत पड़ल तऽ आ पैरे पैरे तऽ आदमी सब जाइते रहै छथिन। हमर सामने में सब गोटा कैमरामैन सब अब देखा देता, चारू कात देखैत हेबै सब गोटा नहाय में व्यस्त छथिन। कनि घाट ऊपर से देखा दियौ, पूरा घाट जे छै से अहाँके भरल छै। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ अखन अहाँ सब देखैत हेबै हम प्रयागराज के लेल जे छै से हमसब रवाना भऽ गेल छी, निकलि गेल छी। तऽ फिलहाल जे छै से अखन देखियौ महाकुंभ के लेल, ए हर हर महादेव। देखियौ इम्हर महाकुंभ के जे छै से पूरा जे छै से बैनर तैनर सबटा लागल छै। और सुबह के अखन टाइम भऽ रहल छै 7:30, और अहाँ देख सकै छी धुंध कोन हिसाब के छै। टेम्परेचर जे छै से अहाँके लगभग 4 से 5 डिग्री के बीच में हेतै। एतऽ बहुत नीक टेम्परेचर छै। और अखन जे छै से हमर सबके यात्रा तऽ चालू भेलै। अहाँ सबके एहिमे हम पूरा लोकेशन बतायब जे कते किलोमीटर हमरा सबके चलऽ पड़ल, कते दूर जाय पड़त, से सबटा चीज एहि ब्लॉग में अहाँ सबके माध्यम से भेटत। और फिलहाल अखन हमर रास्ता पर देखैत हेबै हमरा संगे संगे बहुत आदमी सब चलि रहल छथि। की भोने जी? दिन बड बड ठंडा। ठंडा बिहार में कहै छै भाई कि ठंडे नहि आबि रहल छै। एतऽ देखाबियौ एक बेर हिनका सबके कते ठंडा। देखियौ एहि हिसाब से छै कि आगा में बड़का बड़का की देखियौ, एहि देखियौ जीतू के दू दू टा टोपी पहिर कऽ। एहिठाम अहाँ से देखाइत हैत ओतऽ छै पर्यटन सूचना केंद्र, टूरिज्म इन्फॉर्मेशन सेंटर। और ई जे छै से अहाँके जस्ट अहाँके स्टेशन से, अहाँ किया नहि पूछि सकै छियै, जस्ट अहाँके स्टेशन से मात्र 100 मीटर आगा छै। यहाँ तक निकलबै अहूँ सब आयब तऽ देखबै। और एतऽ आबि कऽ अहाँ सब पता कऽ सकै छी जे की की भऽ रहल छै। जते ठाम देखबै पोस्टर और पुलिस सब जते देखबै चारू कात जे छै पुलिस फौजी सबटा भरल छथिन। प्रशासन के हमरा हिसाब से जे छै व्यवस्था सही रूप से कयल गेल छै। फिलहाल जाए के ओतऽ पता चलतै जे कते आदमी छथिन ओतऽ। देखियौ स्टेशन से जहन अहाँ लगभग आधा किलोमीटर दूर हेबै तऽ अहाँके ई रिक्शा और बहुत रंग के सुविधा भेटत। हमसब अखन जेना ई रिक्शा पकड़लहुँ हेँ और अखन हमसब एतऽ से 4-5 किलोमीटर दूर करीब, एतऽ से छै 5 किलोमीटर के करीब दूर छै। और एतऽ से हमसब सीधा पहुँच जेबै त्रिवेणी संगम। पंडित जी के देखै छियनि मुरेठा तुरेठा भऽ लेकिन किया कि बड ठंडा छै, बड ठंडा। हाथ पे ग्लव्स तव्स लगेने जे सामान, जतेक सामान सब ई नहि कि जा रहल छै तऽ सही बात छै। के सब राखि जते प्रिकॉशन भऽ सके पूरा कऽ के अयबाक चाही, कियाकि अखन जे छै से अहाँके बिहार में हमसब छलियै ओतऽ ठंडा नहि लागै छै। ट्रेन में छलियै तऽ अहाँके गर्मी लागि रहल छलै, लेकिन जहाँ ने एतऽ एलहुँ एतऽ लागि कऽ एतऽ आबि कऽ बुझा रहल छै नहि पूरा जे छै से कुंभ वाला फीलो आबि रहल छै, तैयारियो छै। आ पूरा अहाँ हमर साइड से जते देखैत हेबै बैनर तैनर हर जगह लागल छै। नीक तऽ ई जे पुलिस प्रोटेक्शन खूब छै सर, खूब बहुत ज्यादा बात के दिक्कत नहीं है। स्टेशन से लगभग बुझियौ हमसब आधा किलोमीटर दूर में गेलियै तऽ हमरा सबके 500 कम से कम पुलिस और फौजी हमरा सबके देखाई देलक है एतबा दूर में। एहिसँ पता चलि रहल छै जे प्रयास तऽ पूरा कयल गेल छै और जते संभव भऽ सके। अहाँ सब जे स्टेशन से जहन उतरबै तऽ ई रिक्शा भेटत आ ई रिक्शा कम से कम अहाँके 5 किलोमीटर 6 किलोमीटर लऽ के आयत। और भीड़ अहाँ सब देखैत हेबै कोन प्रकारक सब गोटा आबि रहल छथिन। आ हमर पीछा ई द्वार देखैत हेबै, एहि द्वार लगेला के बाद अहाँ सबके एतऽ से 2 किलोमीटर के लगभग चलऽ पड़त। और हमर जे पूरा पीछा देखबै सब आदमी छै से अखन समय भऽ रहल छै भोर के 9 बाजि रहल है, 9 बाजे वाला, आ सब गोटा धीरे धीरे कुंभ के तरफ धीरे धीरे पहुंच रहल छथिन। हमहूँ सब चलै छी, हमरा सबके साथ जुड़ल रहू अहाँ सब। देखियौ कुंभ गेट लग जहन एबै तऽ व्यवस्था देखियौ अहाँके रोड जहन खत्म भऽ जाइ छै थाल ताल होय के दुआरे लोहा के प्लेट सब पूरा बैसा देने छै जे गाड़ियो ओहि पर चलि गेल जरूरत पड़ल तऽ आ पैरे पैरे तऽ आदमी सब जाइते रहै छथिन। आ चारू कात अहाँके टेंट तेंट के व्यवस्था तऽ अहाँके 5 किलोमीटर पहिले से देखे के लेल भेटत। फिलहाल जे छै से अखन हमसब अहाँके संगम द्वार के पार कऽ कऽ एतऽ आबि गेल छी और एतऽ जे छै से घाट लग हमसब पहुँच गेल छी। देख सकै छियै जे पूरा भीड़े भीड़ छै एतऽ और सब गोटा पन्नी तन्नी बिछा बिछा कऽ अपन कपड़ा तपड़ा बदलै छथि एतऽ छथि। आइ जे छै से तारीख हमसब जे नहा रहल छी तारीख छै अहाँके 18 तारीख हमसब नहा रहल छी। और अखन अहाँ देखियौ हमर आगाँ मे पूरा घाट ताट पूरा नहाय के लेल जे छै से आदमी के जे अहाँ देखबै तऽ पूरा संख्या अहाँके लाखों के संख्या आदमी देखा नहि सकै छी कैमरा में। और जे एक्सप्लोर जे छै असली तरीका से अहाँ कैमरा में कखनो नहि कऽ सकै छी, तते चीज छै एतऽ कैद करे के लेल। ओतऽ अगर अहाँके सब किछु देखबाक तऽ अपने आबऽ पड़त। कैमरा में हमसब बुझियौ मात्र अहाँके 2% नहि देखा सकै छी, 100% में से 2% नहि देखा सकै छी, तते चीज छै एतऽ देखै के लेल। हमसब स्नान के लेल निकलल तऽ अहाँके पन्नी तन्नी बिछा कऽ आ कपड़ा तपड़ा जे खोलबै ताहिके लेल सामान सब राखि लै छी। पहिले 2 आदमी जेबै नहाय लए आ तकर बाद फेर जेबै। अगर देखैत हेबै जते ठाम देखैत हेबै सौंसे अहाँके सब पन्निये बिछेने छथिन। हमरो सबके व्यू तऽ पूरा तेहन छै जे अहाँके देखबै तऽ पूरा लागै छै इलाका हिला देने छै। पूरा भीड़े का भीड़ छै। अखन जे छै से हम आब अहाँके नहाय के लेल, डुबकी लगे के लेल तैयार छी आ कुंभ के जे छै से स्नान अहाँ सबके सामने में पूरा जे छै लाइव विजुअल देखा रहल छी और प्रयास कऽ रहल छी जे अहाँ सबके जे छै से सब किछु देखायल जाय। अखन तऽ माइक लऽ कऽ अंदर नहि जेबै, लेकिन आब देखैत हेबै हमर सामने में सब गोटा, हमर कैमरामैन सब आब देखा देता। चारू कात देखैत हेबै सब गोटा नहाय में व्यस्त छथिन। कनि घाट ऊपर से देखा दियौ, पूरा घाट जे छै से अहाँके भरल छै। पूरा घाट अहाँ जते दूर देखबै पूरा घाट भरले भरल अछि। और एतऽ जे छै से आब हमहूँ सब स्नान करे लए आयल छी। टेम्परेचर तऽ भऽ रहल छै -5 के लगभग में, देख फील भऽ रहल छै, छै 5-6 डिग्री, भाप असली में ओते निकलि रहल छै। आब स्नान जहन हेतै अहाँके देखबै छी आ ताहिके बाद आगाँ के वीडियो देखायब। आबैके लेल धन्यवाद। अंतः जे छै हमर सबके कुंभ स्नान भऽ गेल और आब जे छै से एहिके बाद हमसब बोटिंग पर निकलि रहल छी। मतलब बोट के माध्यम से पूरा जे छै से संगम के तैरे तऽ अथी केनाइ, एक्सप्लोर केनाइ मुश्किल छै, तऽ कहलियै कि बोट के माध्यम से चारू कात देखल जाय आ ओहि पर चढ़ब, तहन ओ चीज अहाँके अगिला ब्लॉग में देखायब।